मोन नहि लगैया। अकेले घर में बैसल बैसल बोर भऽ जाइ छी। ई बोरे बनबऽ ला हमरा आनलहुँ हेँ। महिला बिना नहीं रहे पुरुष, ना रहे महिला तऽ पुरुषो नहि बिलट जाए पुरुष। माटी कोर गेलियै। कनि जोर से बाज ना, खाना नहीं खेने छै? बहुत नीक। गे में हमर मुंह बना देने तो बड़का। आठी मनीषा भेल फरार। हेलो गाइस, केना छी अहाँ सब? हैप्पी साफ सफाई डे। आइ हमरा सबके सेट शूटिंग सेट पे साफ सफाई भऽ रहल है। जनबे करै छी सब गोरा माटी के घर ते माटी के अब कथी के है पका के नहीं है से पका के एक बाजी कऽ देली, खाली चूना मारि देली, भऽ गेलै। ई माटी के घर है तऽ एकरा फेरसँ झाड़ऽ पड़ी, फेरसँ लेबऽ पड़ी, फेरसँ दुलेप करऽ पड़ी, फेरसँ पेंटिंग करऽ, अथी चूना लगाबऽ पड़ी, रङ्ग लगाबऽ पड़ी, तब पेंटिंग करऽ पड़ी है। साले साले 6 महीनामे, छओ हमरा सबके छओ महीनामे केलक, पानि तानि पड़ि जाइ ताहिके बाद फेर खराब भऽ जाइ। तऽ आइ दीपावली आबऽवला है आब, तऽ आब सब सफाइ फेरसँ कऽ रहल छी। घर सब कनि खराब भऽ गेल छलै आओर एतऽ हम कऽ रहल छी, झाड़ू मारि रहल छी, एहि लए कऽ अभी तक सब गोरा खाना खेलकै तऽ गन्दा भऽ गेल छलै। ओम्हर कथी के के करै है से हम अहाँके देखबै छी, रुकू। ई आदमी कुछो नहीं करे है, चोटी वाला कटोरी कटोरी ओतऽ देखियौ। आय हमर मुंह में कनि दवाई मार, कनि एकर मुंह में दवाई मार दे, एकर मुंह खराब है। अथी बा ई मात्र टंकी खाली साफ करे लागी। चलू चलू साफ करो, एहि फूल सब सबके हटा दै छी। तब दवाई उ घोरबे तब हटेबे। हाँ सबके उखाड़ा। केहन मन बुझा रहल है? कनि जोर से बाज ना, खाना नहीं खेने छै? बहुत नीक। साफ सफाई चले दीपावली के। देखियौ गाज, देखियौ गाज। बाप रे बा, अरे बा, अरे तोर ओट ओट, बाप रे बा, ओ my God. लडुआ जी अहाँ एहन काम करी जे कोई नहीं कर सके, नाटक करे के काम सच। हाँ देखियौ हम सब अपन गाछ के उखाड़ै छी। गाछ के उखाड़े गाय जी। ई नहीं कहते कि दीपावली अभी तक कनी साफ सफाई करबै, से नहीं कहते, गाछ उखाड़े है। सर सफाई करै छियै, रोपबो करै छियै, जंगल भाइ तऽ उखाड़ियो दै छियै। हाँ और अभी गीतो सब अब तैयारी भऽ रहल है अहाँके दीपावली के, सामा के, छठि के, सबके गीत तैयारी भऽ रहल है। हमसब आब घाट कहिया बनेबियौ? घाट के जे छै जे छलियै आइए साँझ के विचार केने जे निर्णय कऽ कऽ बाँस ताँस गाड़ि दियै आ तखन जखन गीत के अथी भऽ जेतै आ तखन जे छै जे अथी करी। आ बीचमे जखन टाइम बचतै तऽ रूमो पर एते माटि सानि कऽ जे सामा बनबऽ के प्रयास करब। किनुआ किनुआ सामा छैहे, बनायब तऽ आरो नीक बनेबै कि रहतै। बनेबै, सब गोरा मिल कऽ बनेबै। आ खर के व्यवस्था हम खुद करै छियै, खर रखने छियै वृंदावन के लेल। आ सामा के गीत सेहो बहुत जल्दी आबि वृंदावन में रहल है। आगि लाबे के केहू नहीं बुझाबे रे। आगि लाबे नहीं, आगि लागल। लागे, लागल। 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 कोई नहीं भुताबे है। भुताबे। हाँ, भुताबे मतलब मिझाबे। गाँव घर में बता के भुता दही। भुता दही, भुता दही। तऽ आब जा रहल छी, आब अहाँ सबके देखबै छी अंसा मनसा सब कथी करी। क्या हो रहा है जी? आय ई सब नीप रहल है, लिप्पा पोती एहि घर सबके दुलेप करऽ पड़तै। गाइस देखियौ केहन भऽ गेलै ई। गाइस पानी पड़ल छलै ने, हाँ हाँ गीत पानी पड़ल छलै तऽ सब घर सब खराब भऽ गेल छलै। तऽ आब फेर मतलब फेरसँ साफ सुथरा कऽ के फेरसँ नया नया बढ़िआँ पेंटिंग सब करबै तऽ स्वर्ग लगतै हमरा सबके शूटिंग सेट। गाइस बहुत खुशी लगे अपन घर सबके नीक करै छी तऽ। ई सब देखै छी झाड़ि देली सब, आब एहिपर माटी लगतै, ताहिके बाद दुलेब होतै, ताहिके बाद पेंटिंग होतै। गाइस कतऽ गेलै ई सब? देखियौ गाइस दूगो कलाकार माटी कोर गेलियै। कतऽ ओहिमे माछ है? क्या कर रहे हो? अच्छा लग रहा है? बड़ चिकन माटि भऽ गेलै। ई बढ़िआँ माटि हौ। कनि अथी वाला हो, हल्का बलुआ। देखियौ साथी सब कते नीक भेल है हमरा सबके धान, बढ़िआँ भेलै ने। ओहि साइड, ओहि साइड आरो है गैस के लोरहा देव गहूम के ओरहा कहे ने तऽ लोरहा कहे। अहाँ नहि पूछै छियै? लोरहा काटि लेबै धाना और आधा लेबै तऽ और बीछ लेतै लोढ़। ए हम कहै छी ओरहा, ओरहा नहि, गहूम के ओरहा नहि खेने छी तऽ करो कह जाड़मे। चाची ठीक भऽ गेलै। हँ, अहाँ बीमार छली ने तऽ हम ओतऽके धयने छलियै, तऽ सब गोरा बड़ चिन्ता, चाचीके केना भेलै, अहाँ चाचीके केना भेलै से कहै छलै। तऽ हम बादमे कहली सब ठीक भऽ गेलै, अभी तन्दुरुस्त है। साचो करै छी, झूठे लगे अहाँ साचो करै छी? देखियौ लगे झूठे करै छी। अभी तन्दुरुस्त है, देख छी दनदनायल है। आब काम धंधा। हाँ, आब काम, हाँ, आब काम धंधामे लागि गेलै बढ़िआँसँ, आब सब ठीक होतै ने। ओके साथी सब, तऽ सब गोराके काम धंधा अखन सबके घरमे चलित होतै। हमरो सबके सेटमे अखन हमर रूममे तऽ नहि, लेकिन सेटमे काम धंधा चलि रहल है। देखियौ सब माटी सब लागि गेलै बहुत नीकसँ। ओतऽ देखियौ अंशा काम करै है, ओतऽ दाबापर माटी लगबै है, आओर एहि साइड अहाँ सबके लड्डुआ घास छिलै है। आओर ओहि साइडके घर सेहो तैयार भऽ गेलै, रङ्ग पेंट मात्रे बाँकी है गाइस। आओर भीतरी देखियौ कृष्ण जी के और यशोदा मैया के कते चिकन ये अनिशा बनेने है पेंटिंग। गाइस, केहन लगले अहाँ सब कमेंट में जरूर कहब। की कहलियै अहाँ? कहलियै हाँ। जे जे लड़की सब रहै छै कुमार, कुमार में कतौ नहि घूमत। आ बियाह होइते देरी घरवाला के कहलक अहाँ बिना मन नहि लगैया, अकेले घर में बैसल बैसल बोर भऽ जाइ छी, बोरे बनबऽ लए हमरा आनलहुँ हेँ, ल चलू पोखरा घुमाबऽ, ल चलू ओतऽ घूमऽ फिरऽ के मन जागि जाइ छै। किया तऽ घरवाला के पैसा रहै छै ने। हाँ, अरे तोरियो बाप रे बा, देखियो गाइस, ये मुँह कनी देखो कनी बढ़िया से। देखलियै? ई मुँह हम तऽ सही बात कहै छी जूता कि नहि? खाय वाला मुँह, जूता खाय वाला। हाँ, देखियो साथी सब केहन बात बजले। ई मारि करे वाला बात है कि आंदोलन करऽ पड़तै की? नहि, एकटा चीज गलत छै। बात बजलै ने। एकटा चीज छै ध्यान के कह, जते लड़की सब हेतै ओकरा सब हेतै जे हम बड गलती बजै छियै, लेकिन लड़का सब हेतै ओ सब कहतै 100% सही छै। सर, खाली एहने बात सब बाजैत रही दीदी। हाँ, एकरा देश निकाला। दीदी, लड़की के नाम जे कुछो कहै छी ने तऽ रस्सी लिखत तऽ सर यौ, एक दिन प्रोग्राम रहे, छोटका बच्चा लग एकटा लड़की रे काँय काँय करे, बच्चा की हैत। दीदी, हम तखन हम ओकरा कहलियै कथी कैला आबि गेलहुँ हँ छोट बच्चाके लग? कहै छै कि देखऽके मन। ओकरा साथीमे रसीली लड़ऽ लगलै। आइयो सर, तऽ देखऽके मन होतै तऽ बच्चा चलते लोक नहि जेतै से कहू। उहे तऽ। हाँ, सही बात कहलकै। अब बच्चा है तऽ कथी घूमऽ नहीं जेतै आदमी? बच्चा है तऽ घूमबा पड़ी। हाँ, बच्चा के घूमबऽ पड़ी। हाँ, सही बात है, सही बात है। हम लड़की लड़की के साथ छी, हम लड़की के साथ। जय महिला, जय दुर्भाग। लोग कहो जय गलती जय महिला। सटाप गलती करा। जय गलती तय महिला से कहू। जय गलती ताय पुरुष। हाँ, महिला बिना नहीं रहे पुरुष, न रहे महिला तऽ पुरुषो नहीं बिलट जाए पुरुष। ना। हाँ, रहबे नहीं करे। देखी ओहो साथ हम कहै छलियै जे ओहो तैयारी होइ छै तखन ओ जेतै, आ तू पहिले हमके लेट लगले। देखियौ आठी आठी मनीषा भेल फरार। तऽ कते ला ला जाओ, छोड़ दे जा। बैसा कऽ छलियै केने जो। रुस रुस गे माय गे, रुस गेलै गे गे रुस। महिला कहलकै ओ महिले के मार्केटिंग करऽ के लेल गेलैया, बुझलियै? जय महिला ताई पुरुष नहि, जय पुरुष ताई महिला। दुर्भाग दुर्जो वानी ई आ महिला ई देखिए पीपी पीपीओ भागलै। हो देखिए जाइ छै महिले के काम करऽ है। हमरा सब वाला काम करे गेलै, मतलब मोबाइल के काम करे, मोबाइल सरियाबे गेलै। तऽ गाइज, अखन हमरा सबके दीपावली के लऽ कऽ साफ सफाइ भऽ रहल है, एकदम धूम मचि रहल है। नया नया पेंटिंग आब अहाँ सबके अनिशा मनीषा रसीली ढिमकी सब बना बना, रसीली ढिमकी नहि, अनिशा अनिशा मनीषा ऊ करे। हम पाइ नहि देबै। अनिशा मनीषा नया नया पेंटिंग सब आब बनेतै, अहाँ सब देखब। कहने छी एहि बार एकरा हम देने छी काम कि छठि महारानी के जे अर्घ दैत रहे एना सूरज के देख कऽ, सूरज भगवान के देख कऽ, से वाला पेंटिंग बना वाला गाइस एकरा देने छियै। देखियौ ई पूरा करतै कि नहि करतै। पूरा करतै तऽ एकरा हम गिफ्ट देबै। आब से पूरा करबै तब ने कहबो, पहिले कहबो तऽ केना होतौ? ओ अखने देबो देबो। दऽ एबै तऽ। हम हम अहाँ सबके सामनेमे कहै छी, गिफ्ट देबै तऽ एकरा गिफ्ट देबै। ई छठि, हँ, तऽ देखबे करब, देखेबे करबै। छठि महारानी के जे मतलब अर्घ दैत रहे से वाला पेंटिंग ओतऽ बनाबऽ ला कहने छै एहि घरमे। अहाँ सब देखब गाइस, कमेंट करब केहन लागलै। चलिए, आ एहिमे कथी बनेबै? एहिमे गे, एहिमे हमर मुँह बना दे ने तऽ बड़का। हाँ गे, बना दही ना आप छोटे दीभा के दीदी। हाँ गे, बना दे ने, दीभा के बना दे। देखली साथी सब, अहाँ सब, हमसब हंसी मजाक करते करते, हंसते खेलते सब काम कऽ लेलियै। आब एहिमे रंग पेंट बाकी है, सुखतै तऽ रंग पेंट बनेबै। एतऽ गाइस गणेश जी के मूर्ति बनेबै हम कहने छी, मूर्ति मतलब पेंटिंग, गणेश जी के पेंटिंग, पूजा कऽ सकी ताहि हिसाबसँ। आओर गाइस, अहाँ सबके हमर ब्लॉग केहन लागल? नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। आओर गोलगप्पाके सेहो अपडेट दऽ दै छी, गोलगप्पा अखन ठीक है, सुधार है, अहाँ सब चिन्ता नहि करू। बस अभी तो प्रार्थनाके जरूरत, प्रार्थना करू। आओर हम भेटबै ओकरासँ तऽ अहाँ सबके वीडियो जरूर देखेबै। Okay, bye, good night.